नमस्ते मिथिला, प्रणाम मिथिला, सब गोटेके स्वागत करै छी मिथिला के एकटा नवका सुन्दर सन ब्लॉगमे। तऽ आइ हम जा रहल छी ओहि जगह पर जेनाकि अपना सबके गाँवमे चाहे घरमे भगवती होइए, चाहे गाँवमे ग्राम देवता होइ छै, तेनाहिते मुम्बईके सेहो छै। तऽ बुझियौ तऽ पूरा मुम्बईके एकटा ग्राम देवता छै, देवी छियै, जे जिनका नामपर मुम्बईके नाम राखल गेल छै, जे पूरा बुझियौ एक तरीकासँ पूरा मुम्बईके प्रतिपाल करै छै। केओ भी एहन आदमी नहि हैत जे ओहि जगहपर विजिट नहि केने, चाहे ओहि जगहपर गेल नहि हेथिन। तऽ ओहि जगहके, ओहि देवीके नाम छै मुम्बा देवी। आइ ओतऽ हम जा रहलहुँ हँ। अगर हम जाइके रास्ता बताबै तऽ दूटा रास्ता जाइके छै। एगो अहाँ सेंट्रल लाइनसँ जा सकै छी, जतऽ अहाँ मस्जिद बंदर उतरबै, ओतऽसँ 10-15 मिनट वॉकेबल छै, अहाँ चलिके जा सकै छी। आ दोसर अहाँ चर्चगेटके ट्रेन पकड़बै, जहाँ चरनी रोड छोड़त, चरनी रोडसँ अहाँके फेर अहाँ ओतऽसँ टैक्सी लेबै आओर टैक्सी अहाँके 10 रुपैआ लै छै। अहाँके कहबै मुम्बा देवी, तऽ मुम्बा देवी अहाँके छोड़त। ओतऽसँ यानी कि 5-7 मिनट वॉकेबल चलिके जाय पड़ै छै, तखन अहाँ मुम्बा देवीके दर्शन करबै। तऽ चलू आजके वीडियोके शुरुआत करै छी जानकीके नामके साथ। तऽ अहाँ सब गोटेके हम बता दी कि हम चरनी रोड उतरि गेल छी। हम चर्चगेटके ट्रेन लेने छलियै विरारसँ आओर चरनी रोड उतरलाके बाद हम चरनी रोड ईस्टमे एलियै हँ आओर एहिठामसँ हम टैक्सी लेबै, जेकि हमरा अगिला पॉइंट छै ओहिठाम छोड़तै। ओतऽसँ हमरा लगभग 5-7 मिनट छै ने चलिके जाय पड़तै, कियाकि आगे टैक्सी अलाउ नहि छै। तऽ चलू चलै छी आगे। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै, तऽ हम टैक्सीसँ उतरि गेल छी नीचाँ आओर एना किछु मार्केट देखाइ छै एहिठाम, लोकल मार्केट टाइपमे। अगर अहाँ आबै छी, ई सबसँ ने सबटा ओल्ड मुम्बई जे पुराना मुम्बई छै ने, ताहिमे आबै छै। तऽ अगर अहाँ शॉपिंगके शौकीन छी, अगर शॉपिंग केनाइ अहाँके पसन्द यऽ, तऽ एहिठाम छै ने स्ट्रीट मार्केट बहुत लागै छै, देख सकै छी अहाँसब। तऽ अहाँ एतऽ शॉपिंग सेहो कऽ सकै छी। तऽ 5-7 मिनट चललाके बाद हम पहुँच चुकल छी जे मुम्बईके कुल देवी कहल जाइ छै, माँ मुम्बा देवी, हुनका मन्दिरके जे प्राङ्गण छै ओहिठाम। आओर ई देख सकै छियै बाहरके किछु नजारा छै। एहिठाम एबै तऽ बाहरमे पूरा जते भी पूजा पाठके दोकान यऽ से देखै छियै एहिठाम छै। तऽ पूजाके सामग्री वगैरह अहाँ एहिठामसँ लऽ सकै छी। आओर जाहिठामसँ सामान लेबै ओहिठाम अहाँके चप्पल जूता जे भी अहाँ पहिरके आयल छी, अहाँके ओतहि खोलऽ पड़त। तऽ हम मन्दिरके अन्दर प्रवेश कऽ चुकल छी मुख्य द्वारसँ आओर देख सकै छी मन्दिरके प्राङ्गण छै कतेक सुन्दर, कतेक मनमोहक लागि रहलै हँ। छोट छिन छै लेकिन बहुत सुन्दर छै। गाँवके हमरा याद आनि देलक, कियाकि गाँव सबमे भगवती स्थान जे जेना नवादाके भगवती स्थान भऽ गेल छै, उच्चैठ भगवती स्थान भऽ गेल, तएह तौरपर एना छोट छिन मस्त माताके द्वार लागि रहलै हँ। अगर हमरासँ पूछी कि एहिठाम कोन दिन अयबाक चाही, तऽ अहाँके बता दी कि जे रवि आओर मङ्गलके छै ने, एहिठाम खास कऽ जे माँ भगवती छै मुम्बईके, हुनका दरबारमे बहुत भीड़ रहै छै। आओर हम आइ रविके एहिठाम एबो केलहुँ हन। आओर जेनाकि अहाँ सब गोटे देख रहल छी कि मन्दिर हाइली कंजस्टेड छै। पता एकर पीछे एकटा बहुत बड़का इतिहास छै। मन्दिर जे माँ मुम्बा देवीके अहाँ सब गोटे एहिठाम देख रहल हैं, पहिले मन्दिर एहिठाम नहि छलै। एहिसँ लगभग 500-600 साल पहिले 1737 ईस्वीमे ई मन्दिर जे छलै विक्टोरिया टर्मिनल, जे पहिले मुम्बईके स्टेशन छलै, जेकि आइ छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनलके नामसँ जानल जाइ छै, महाराष्ट्रके कोली समाज छै, हुनका द्वारा मुम्बा देवीके स्थापना कयल गेल छलै। आओर ई मनसा, ई धारणाके साथ स्थापना कयल गेल छलै कि कोली समाज जे छथिन एकटा मछुआरा जाति छथिन, आओर जखन कखनो भी ओ समन्दरमे माछ पकड़ैके लेल जाइ छलखिन तऽ ओ सबसँ पहिले माँ मुम्बा देवीके छै ने एतऽ दर्शन करै छलखिन, ओकरा बाद ओ समन्दरमे प्रवेश करै छलखिन। हुनकर ई मानना छलै कि माँ मुम्बा देवीके दर्शन केलाके बाद अगर ओ जाइ छथिन तऽ हुनका बीच समन्दरमे चाहे हुनका कोनो भी जे कठिनाइ परेशानी एतै, ओहिसँ हुनका जे छै ने माँ मुम्बा देवी बचबै छथिन। आओर जेनाकि अहाँ सब गोटे थंबनेलमे देखलियै कि जे छै ने मुम्बईके भगवती कहल जाइ छथिन, ओकर पीछा कारण ई छै कि अपना सब गाँवमे जते भी समाज छथिन, जते भी लोग छथिन, हुनका घरमे एकटा भगवती होइ छनि। गाँवमे जे छै से ग्राम देवता होइ छनि, ग्राम देवताके पूजा कयल जाइ छै। तेनाहिते जे माँ मुम्बा देवी छथिन, ओ पूरा मुम्बईके जे छै ने कहियौ एक तरीकासँ भगवती छथिन, ग्राम देवता छथिन ओ। आओर जेना अहाँ सब गोटेके बुझल हैत कि आइ जे मुम्बई शहर छै कोनो भी परिचयके मोहताज नहि छै। आओर एहन अनोखा शहरके नाम जे पड़ल छै, इएह भगवती जे छथिन मुम्बा देवी, हुनके नामपर जे मुम्बईके नाम मुम्बई पड़ल छै। जेनाकि अहाँ सब गोटे हम कहलहुँ कि मन्दिर 1737सँ पहिले विक्टोरिया टर्मिनल ओहिठाम छलै। बादमे जहन अंग्रेजके शासन भेलै, ओकरा बाद जे छै ने एहि मन्दिरके छै ने विक्टोरिया टर्मिनलसँ उठाकऽ अखन जे प्रेजेन्टमे जतऽ ई मन्दिर यऽ ओहिठाम हुनका फेरसँ स्थापना कयल गेलै। आओर ई जगह जे देख रहल छी जाहिठाम अखन माताके मन्दिर बनायल छै, ई एकटा जे छै ने पाण्डु सेठ नामके आदमी छलखिन, हुनका द्वारा दान कयल गेल छलै। आओर बहुत साल तक मन्दिर निर्माण भेलाके बाद पाण्डु सेठके जे परिवार छलखिन, हुनकर जे खानदान छलखिन, ओ माताके एहिठाम सेवा करै छलखिन, ओ माताके पूजा पाठ सब करै छलखिन एहिठाम। आओर बहुत सालके बाद जे छै ने मुम्बई हाई कोर्टके आदेश भेलै कि नहि, आब ई मन्दिर जे छै ने एकटा एकर ट्रस्टके निर्माण करबाउ आओर ओहिके अन्दर सब किछु हेतै। तऽ कोर्टके आदेशके अनुसार जे छै ने एहिठाम एकटा ट्रस्टके निर्माण कयल गेलै आओर ओकरा बाद जते भी माताके कार्य होइ छै से ट्रस्टके थ्रू होइ छै। एकटा चीज अहाँ सब गोटेके बता दी, अपन मिथिला मैथिलीके प्रमोट करैके लेल हम जे छै ने एते रिस्क पर ई वीडियो बना रहलहुँ, कियाकि माताके मन्दिरके फोटो या वीडियो सोशल मीडिया पर अहाँके नहि भेटत देखैके लेल। लेकिन हम ई वीडियो बहुत रिस्कके साथ बना रहलहुँ, because हमरा जे छै ने अपना मैथिलीके आगे लऽ कऽ जाइके छै। ताहि दुआरे हम ओहो रिस्क लऽ कऽ ई वीडियो बना रहलहुँ हँ। बस अहाँ सबसँ एकेटा अपेक्षा यऽ कि अहूँ सब हमर जे ई अभियान छै मैथिली ब्लॉगके, ताहिमे सपोर्ट करू, सहयोग करू, जाहिसँ एकटा मिथिलाके छै ने अलग पहचान भेटै। जादा किछु नहि करैके अहाँके, बस जतेक गोटे वीडियो देख रहलियै हन, हमर कोनो भी वीडियो देखै छी, तऽ प्लीज हमर वीडियोके लाइक आओर शेयर करू। आओर ई वीडियो अहाँ जतऽ भी देख रहलहुँ, चाहे फेसबुकपर देख रहलहुँ तऽ फेसबुक पेजके फॉलो करू, चाहे यूट्यूबपर देख रहलहुँ तऽ हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू, आओर इंस्टाग्रामपर कोनो रिलेटेड पोस्ट देख रहलियै तऽ इंस्टाग्राम पेजके सेहो अहाँ फॉलो कऽ सकै छी। माँ मुम्बा देवी छथिन, एहिठाम जे छै ने माँ लक्ष्मीके रूपके पूजा कयल जाइ छै। आओर माँ लक्ष्मी जे छथिन, हुनका छै ने समुद्रके बेटीके नामसँ सेहो जानल जाइ छै। आओर अहाँ सब गोटेके तऽ पता हेबे करत, जे कोनो भी शहर समुद्रके किनारे आस पासमे बसल छै, ओहिठाम कहियो भी जे छै ने रुपैआ पैसा धन दौलतके कमी नहि होइ छै। आओर ओकर सबसँ बड़का जीता जागता एग्जाम्पल जे छै ने मुम्बई छियै। आइ बुझल हैत अहाँ सब गोटेके, मुम्बई जे छै से अपन देशके छै ने फाइनेंशियल कैपिटल, आर्थिक राजधानीके नामसँ सेहो जानल जाइ छै। पूरा दिनमे 6 बेर पूजा कयल जाइ छै माताके। आओर एकटा चीज अहाँ सब गोटेके बता दी कि दुनिआ संसारमे जते भी देवी देवता छथिन, हुनकर वाहन जे छै ने सेम रहै छै सब दिन, लेकिन एकटा माँ मुम्बा देवी एहन देवी छथिन जिनकर सब दिन जे छै ने वाहन चेंज होइ छै। जे सोम दिन होइए, ओहि दिन माँ मुम्बा देवीके जे सवारी छनि ओ नन्दी होइ छथिन, बसहा जकरा अपना सब मैथिलीमे कहै छियै। मंगल दिन माताके वाहन हाथी होइ छथिन, आओर बुध दिन जे छै ने माँ मुर्गापर सवार होइ छथिन। बृहस्पति दिन जे छै ने माताके वाहन गरुड़ महाराज होइ छथिन, आओर शुक्र दिन माताके जे वाहन होइ छै से हंस होइ छथिन, जे अपना सब बत्तख सेहो कहै छियै। शनि दिन फेरसँ माताके जे वाहन हाथी छथिन से होइ छथिन, आओर रवि दिन माँ जे छै ने शेरावाली सिंहपर सवार होइ छथिन। तऽ ई अछि माताके जे छै ने सवारी, जेकि शायदे अनोखा चीज जे छै ने से पता हैत माता मुम्बा देवीके बारेमे। जे माँ मुम्बा देवीके बारेमे जानैत हैब हुनका तऽ पताए हैत, आओर जिनका नहि बुझल अइ हुनका लेल बता दी, माँ मुम्बा देवीके आङ्गनमे माँगल गेल कोनो भी मनोकामना छै ने माँ मुम्बा देवी पूरा करै छथिन। ताहि दुआरे अगर अहाँ मुम्बईके बाहरसँ वीडियो देख रहलहुँ हँ आओर जिन्दगीमे कहियो भी चांस भेटत मुम्बई आबैके, या चाहे कोनो भी कारणसँ अगर अहाँ नहि जा रहलहुँ मुम्बईमे रहलाके बावजूदो, तऽ अहाँ सब गोटेसँ एकटा रिक्वेस्ट यऽ, विनती यऽ कि प्लीज एहि जगहपर जाउ, माँ मुम्बा देवीके दर्शन करू, आओर जे भी अहाँके मनोकामना अछि माँ मुम्बा देवी जरूर पूरा करथिन हुनका। जगदम्बे मात की जय, द्वारिकानाथ की जय, हर हर महादेव। तऽ एहि उद्देश्यके सङ्ग हम अपन अजुका मैथिली ब्लॉग खतम कऽ रहलहुँ हन। आशा करै छी अहाँ सब गोटेके वीडियो पसन्द आयल। अगर वीडियो पसन्द आयल तऽ प्लीज वीडियोके लाइक करू, कमेंट करू आओर शेयर करू। जय मिथिला, जय मैथिल।